नमस्कार आदरणीय श्रोता लोकनि, दर्शक लोकनि, अपने सबके आइ सेहो एकटा नव विषय पर हमसब बातचीत करऽके लेल। ओना काल्हि खन जे छै देश भरिमे नया वर्ष मनाओल जायत आ खास कऽ कऽ अपने सबके जानकारी कराबऽ चाहब जे ई नया वर्षमे लोक उत्साहके सङ्ग आ कही तऽ मांसाहारी भोजन बेसी करै छथि लोक उत्साहके रूपमे। ओसभ सभटा विषय अपने सबके जानकारी दैएटा देलियै, मुदा आइ हम एकटा किसान, मुर्गा व्यापारी आ फॉर्म व्यापारी, जेनाकि मुर्गाके फॉर्म सेहो रखने छथिन, बहुत दिनसँ 10 बरिससँ लागल छथिन एहि पेशामे, इनकासँ आइ बातचीत करब। इनकर दुकानेमे हमसभ उपस्थित छी। फॉर्म सेहो रखने छथिन आ व्यवसाय सेहो करै छथिन, मुर्गाके मांस इत्यादि आ चाहे भुना मुर्गा बेचै छथिन। सबसँ पहिने अपनेके बहुत बहुत स्वागत। धन्यवाद। शुभ नाम और अपन परिचय दऽ दैतियै बढ़िया। हमर नाम भेलै शंभू यादव। हमर घर भेलै महोत्तरी, मठियाही नगरपालिका, वार्ड नंबर 5। हाल हम 10 वर्ष से जनकपुर वार्ड नंबर 7 में कुखुरा सप्लाई प्लस दाना चलना सप्लाई कर रहल छी। आ खास कऽ कऽ ई मुर्गा व्यवसाय अपने 10 बरिससँ शुरू केलियै, ठीक छै? आ फॉर्म सेहो रखने छियै, ठीक छै? आ ई मुर्गा फॉर्मके एहिसँ पहिने कोनो व्यापार करै छलियै कि डायरेक्टे अपने मुर्गा फार्म? नहि, एहिसँ पहिले हमर कोनो व्यवसाय नहि छलै। पहिले शुरू शुरूमे पोल्ट्री छलै। आ पोल्ट्रीसँ अहाँके दाना सप्लायर भेलै, दाना सप्लायरसँ अहाँके फ्रेश हाउस भेलै। मतलब डेग बढ़ेबते गेलियै आओर काम सेहो आगू करिते चलि। जी जी आ खास कऽ कऽ अपने मुर्गा सेहो पालै छी? जी, मुर्गा सेहो पालै। तऽ मुर्गा पालऽमे कते दिनमे मुर्गा तैयार भऽ जाइ छै, अथवा मुर्गा पालऽके लेल किसान सबके की सलाह देबऽ चाहबै जे मुर्गा पालनाइ कते किसानके लेल नीक बात छै? सबसँ पहिले अपनेके की होइ छै कि सिस्टममे पालऽ पड़ै छै। आ जिनका पास जे सिस्टम जे नहि बुझतै, सिस्टममे नहि चलतै, हुनका पास अनुभव नहि छै, तऽ ओकरा लिए एहिके लेल कनिटा दिक्कत छै। एहिके लेल अपने एकटा किसान सेहो छियै, की सब एकर मूल मंत्र की होइ छै, मूल मंत्र सब की होइ छै खास? किछु सर, एकर सबसँ पहिले जे खोरके बनावट बढ़िआँ हुअ पड़लै। मुर्गा पोसैके लागि खोरके बनावट बढ़िआँ हुअ पड़लै। उच्च गुणस्तरके चल्ला राखऽ पड़लै। दाना अहाँके चल्लोमे कए रङ्गके चल्ला होबै? चल्ला सर तऽ एहि जगह तऽ बहुत छै, लगभग मोटामोटी 252 53 हैचरी छै। आ ओहिमे से सबके तऽ एके रङ्ग तऽ नहि होतै। आ सबके अपन अपन क्वालिटी होइ छै। तऽ वही क्वालिटीके हिसाबसँ जे गुणस्तर ओहिमे लोक चूज करै छै कि केकर बढ़िआँ छै, केकर खराब छै। तऽ ओहिमे क्वालिटीके हिसाबसँ अपन अपन जे अथी रहै छै। आ जेना अपने कहलियै जे अहूमे जाति होइ हइ, थर होइ हइ मुर्गोमे, नहि? जी जी आ तऽ अपने लग केहन मुर्गा पालन होइ हइ खास? हमरा लग अपनेके स्वदेशी ब्रॉयलर चल्ला कॉप 500। कॉप 500 चल्ला पोल्ट्रीमे रखाइ छै। आ ओ अपनेके 35 दिनमे, 37 दिनमे अपनेके रेडी भऽ जाइ छै। रेडी भऽ जाइ। कते कते किलो के छै अभी 35? 35 37 दिनमे अपनेके 2 किलो प्लस होइ छै, 2 किलो प्लसमे साइज होइ छै। लगभग मोटा मोटी 55 से 55 दिनमे, 50 55 दिनमे अहाँके सब बेचऽ पड़ै छै। अगर 50 55 दिनमे नहि बिकलै तऽ? तऽ ओकर मुर्गा साइज अपनेके नमहर साइज भऽ गेलै। आब नमहर साइज भऽ गेलै तऽ ओकरा अहाँके दाना बेसी खेतै आ वजन ओकर कम हेतै, तऽ ओहिके लऽ कऽ किसानके घाटा छै। किसानके घाटा है, ताहि दुआरे 2 किलो मे 35 दिनमे मुर्गा मेन बेच अपने लेबक के चाही। जी। मुर्गा अपने के 4 किलो दाना खा के, 4 4.5, लास्ट लास्ट अपने के 5 किलो दाना खा के मुर्गा बेच नहीं पड़े छै। ओहिसे ऊपर नहीं राखऽ पड़ै छै। आ जेना शुरूमे एकदम बच्चा रहै छै तऽ ओ कते दाना खाइत हेतै? 2-4 किलो दाना खाइत हेतै, तकरा बादमे ई अपने के 15 एक दिन से लेकर 15 दिन तक ला अपने के दाना आबै छै 20 जीरो। जी। जकरा बीपीएस कहै छै। जी। फिर अपनेके बी 15 दिन से लेकर 26 दिन तक ला बी1 दाना होइ छै। जी। आ 26 दिन तक से लेकर अपनेके 40-42 दिन तक ला बी2 खाइ छै। जी। आ 42 दिन से जे ऊपर अहाँके जते दिन इच्छा होतै राखऽके, ओहि पीरियडमे जे बी3 दाना खाय पड़ै छै। हँ, खास कऽ कऽ ई सब भेलै किसानके लेल जानकारी। जानकारी। मूल्य रूपसँ जेना कते बेर कहै छै जे वायरस लागि गेलै मुर्गामे, ठीक छै, वायरस लागि गेलै मुर्गा नहि खाउ, ई एहि सबके लेल सुरक्षित केना रहऽ पड़तै? अहाँ एकटा किसान छियै। सबसे पहिले सबसे पहिले खोरके अहाँके जे सर सफाइ कऽ के राखू, ओहि प्रदूषण नहि होबऽ पड़लै। ओहि रोग सबके अहाँके वैक्सीन अबै छै, जेना अपनेके 0-1 दिन से लेकर 7 दिन वाला एकटा 7 दिनके वैक्सीन अबै छै, जकरा एफ1 नाम छै। दोसरा वैक्सीन अहाँके सेकेंड वैक्सीन अबै छै कि 14-15 दिनमे लगै छै, ओकरा गम्बारो छै। तऽ ई अपनेके वैक्सीन जे टाइम टेबुल पर लगेबै, ओकरा खोरमे स्प्रे बढ़िआँ जकाँ करबै, साफ सुथर करबै तऽ समस्या नहि, तऽ ई समस्या नहि छै। आ खास अपना सबके जे जनकपुर एरियामे छै, ओ जनकपुर एरिया मुर्गामे आइ तक ओहन कोन किसिमके हैजा होइ चाहे कोनो डिजीज होइ, ओहन खतरा ओ आइ तक अभी तक नहि आयल। जेना दोसर दोसर शहर सबमे होइ छै कि बर्ड फ्लू अबै छै, नहि तेना ओ प्रॉब्लम सब एहि जगह नहि अबै छै। कैलाकि अपना सबके जे एहि जगह छै से बेसी घन मात्रामे मुर्गा नहि पोसाइ छै। आब कोनो गाँवमे पोसाइ छै, कोनो गाँवमे नहिए पोसाइ छै। जेना दोसर दोसर जगह छै शहर सबमे कि ओकर खेतिए चलै छै। आ एकटा फॉर्ममे कते मुर्गा राखैके चाही? आब तऽ ओ खोरके बनावटके हिसाबसँ होइ छै। अहाँके लगभग 1500-1600 स्क्वायर फीटमे अपनेके 1000 मुर्गा पोसल जाइ छै। हँ, तऽ आब किसान सब अपनेके आब कते लार्ज स्केलमे पोसलक, 5000 पोसलक, 7000 पोसलक, कोइ 1000 पोसलक, तऽ ओ खोरके स्क्वायर फीटके हिसाबसँ पोसाइ छै। आदरणीय दर्शक लोकनि, बात केलहुँ किसान सबके वास्ते, आब बात करब इनकासँ व्यापारीके वास्ते। ओना काल्हि नव वर्षके शुरुआत होबऽवला छै आओर नव वर्षके शुरुआत हेतै तऽ अपने आब इनकासँ बहुत रास बात केलिए किसानके तौर पर, आब बात करब व्यापारीके तौर पर। आ काल्हि खन कते स्टॉक रखने छी मुर्गा अपने व्यापार करऽके लेल? ओना तऽ बहुत छै, 50 क्विंटल से ऊपर छै। आब जते बिका जाए, 10 क्विंटल बिकाए, 20 क्विंटल बिकाए, 30, लेकिन हमसब अपेक्षा रखने छियै कि कमतीमे अपना फसल से 30-35 क्विंटल मुर्गा जैसे सेल करी के अपेक्षा रखने छी। अपेक्षा रखने छी। आन साल कते बेचने रही? आन साल सर वही एवरेज में रहे। आन साल वही एवरेज में रहे, ताहि दुआरे अहू बेर वही एवरेज। वही एवरेज में बिकाइ पड़लै। खास कऽ कऽ अपने सब मुर्गा बेचै छी, मुर्गा व्यवसायी सेहो छी, मुर्गा किसान सेहो छी। हँ, कतेके रेट अमकी रेट कते रहतै? ओना बाजारमे छै की छै कि आब जे होलसेल छै तऽ होलसेलमे अपनेके 360 रुपैआ मासु छै। कोइ थकमे जे लेल जेतै तऽ हुनका लिए 20 रुपैआ कमो होइ छै, 340 रुपैआ छै। जुदो मुर्गा जे लेतै तऽ 260 रुपैआ रेट राखल छै। आ जे अपने जेना होलसेलर भेलियै तऽ अपनेके रेट की है खास? होलसेलमे अभी तऽ हमर रेट छै अपनेके जे व्यापारी जे छै व्यापारीके लऽ के अभी तऽ 210 रुपैआ रेट छै। अपन फ्रेश सेंटर यानी कि अपन जे ई दुकान है, ई फसल है, एकर नाम की है खास? ई हमर ई फसलके नाम भेलै Dhunsa fresh house. Dhunsa fresh house. एक बेर नामे सुनते तऽ लोकके मन एकदमसँ खुश भऽ जेतै कि या धुनसा फ्रेश हाउस। एहिमे अपने सफा सुधर अथवा ओना कुछ दिनामे कते मुर्गा बेच दै छी? दिनामे सर मासुके सेल छै मोटामोटी होटल सोटलमे सब मिलाके जाइ छै तऽ 3 क्विंटलके छै। आइ हमसब स्थानीय मुर्गा व्यापारी किसान सबटा विषय पर यादव जी से बातचीत कर रहल छी। यादव जी, पुनः एक बेर अपने के स्वागत। खास कऽ कऽ अपने जेना कहलिए जे हम एते मुर्गा बेचै छी, ठीक छै, जेना गुण स्तरीय जेना कते आदमी नहि नीमन मुर्गा मतलब काटि देलक, बेसी चाप रहल, तऽ ओ सबके समस्या तऽ अपना लग नहि? जी नहि, ओहन नहि छै। ओहन नहि छै। आ खासे जेना जे मुर्गा जे छै तऽ ये तऽ सबसँ बढ़िआँ होइ छै कि फ्रेश केलक आ फ्रेश कऽ के ओकरा फ्रिजमे रखलक आ फ्रिजमे 4 घंटा फ्रिज कऽ के तकर बादमे मांसके सप्लाई कऽ के, तऽ ओ बहुत बेस्ट छै। जेना जेना दोसर दोसर शहर सबमे छै, ठहरीमे छै, काठमाण्डूमे छै, पोखरामे छै, कास्कीमे छै। तऽ ओ हमसब ई चाह रहल छी कि कमतीमे जे ई कुखुरा जे छै जे फसलमे नहि कटाके फसलसँ बाहर कटाइके चाही आ ओहिसँ फ्रेश भऽ के एहि जगह अपनेके डीप फ्रिजमे राखल जाय आ डीप फ्रिजमे राखिके अपनेके जे मासु जे बेचल जाय, ओ अपनेके बहुत बढ़िआँ छै, बहुत बेस्ट छै। जेनाकि ई मुर्गा लेलकै अखन, ठीक छै, अखने काटि कऽ जहन मांस बनबिही तऽ ओ दिक्कत करी? आ खास कऽ तऽ हमरा सबके जे डॉक्टर साहब सब जे कहै छै कि कमतीमे 4 घंटा फ्रीजिंग कऽ के मांस खाउ। ओना तुरते कटाइ छै आ तुरते सेल नहि करू, कमतीमे 4 घंटा 5 घंटा ओकरा फ्रीजिंग करू आ फ्रीजिंग कऽ के तकर बादमे खाउ। आ ओनामे दिक्कत होइ है स्वास्थ्यमे, डॉक्टर साहबके कहना? आ ओ सर तऽ आब कतेकके ठीक लगै छै, कतेकके बढ़िआँ नहि लगै छै। तऽ अपना अपना टेस्टके हिसाबसँ, टेस्टके हिसाबसँ, अपना अपना इच्छाके हिसाबसँ लोक करै छै। जी। अन्तिममे की कहऽ चाहबै अपने ई मिथिला जागरण ऑनलाइन टीवीके माध्यमसँ काल्हिसँ नव वर्ष सेहो शुरू होबयवला छै, की कहऽ चाहबै स्थानीय ग्राहक, व्यापारी, शुभचिन्तक, की कहऽ चाहबै? हम ये कहि रहल छियै काल्हि अहाँके नया वर्ष छै, नया वर्षमे के लऽ के शुभकामना छै। एक बेर कमतीमे दोकान पर आके एक बार ई सेवाके मौका देल जाउ। लास्टमे अपन नाम सेहो कहि दियौ। हमर नाम भए गेलै शम्भू यादव। आ फॉर्मके नाम सेहो कहि दियौ, ई फॉर्म जे छै? Dhanusha fresh house. Dhanusha fresh house, ward number 7, Janakpur. हँ, आदरणीय मित्र लोकनि, बहुत रास बातचीत केलहुँ हँ। हमसब एहने किछु प्रयास करब स्थानीय व्यापारी, स्थानीय लोक सबके। मुदा आइके लेल एतबे। आ अपने सबके नव वर्ष आ आबऽवला नव वर्षके बहुत बहुत शुभकामना दैत आजुक कैमरामैन सिकेन मंडल के साथ हम मनीष कुमार मैथिल, जनकपुर।